कहाँ एली अखन तक ल? कैला तू एते बेचैनी में छा? ये माय, भूखो लागला, एते देर भ गेलै। आई चलि एती सबेरे त नहीं होइतै। केकर बेटा तक छ? भैया के, ककर तकबै दोसर के? ए बाप रे बाप, ओहि ला तरुआ उ सब कैले हो। त आइयो के दिन में तरुआ बगर। हेलो, हो भैया, तू कते देर लगाबै छो? आबो न जल्दी, त रस्ते में छियै। तोरा सवेरे निकल के चाही ना। ठीक ला या रास्ता में है। ओते कैला बेचैनी होते का? त अयबे करतै ना। ये माई, रक्षाबंधन है त रक्षाबंधन में के ना के बेचैन रही? कौन भाई बहन बेचैन रही से कहू त? ई कतऽ से चलि एलै गाय? कतऽ से चलि एलियै? माथा दुखाइया। अखन तक ला नाश्ता नहीं उतरलियै जे। चाय नहीं पी ले? हाँ। सुन। मलाई मार के दियो। कहली नहि आयल अहाँके भैया? कैला? भाई हमर है, हम राखी बनबे तऽ हमरा ओते अथिये नहीं है। यहाँ के कथी ला ओते चोरी पूछ के पाछ माथा करै? फाड़ने जाइए। तोहू कैला? राखी बनबी से? ई हम ओहि सार के कैला राखी बनबै? तो तू कैला पैरा तक छी? हाँ। से तू थोड़बे थोड़ बुझबी कैला हम। हाँ, तकै छी। कैला ताकत बैंक के पेड़ा तक है जे कखन बैंक होते। देखै छी माय, देखै छी। एटीएम कार्ड घुसियाबे आ कखन पैसा निकलतै। माथा दुखाया धऽ देबै एक हाथ अब। हे, ओते हमरा माथा गरम नहीं करू। आइयो के दिन में सब रक्षाबंधन पक्षाबंधन भऽ जेतै। जाओ अपन घर में। सुन ना भैया, आइ तऽ जाइ छै हमरा जगह। कैला? हमर भाई अभी हमरा जरूरी, अहाँ के जरूरी देखै छी के देखै छी। छोड़ दहो ना तू, खाली पबनियों के दिन में झगड़े तीन करबे। सौ रुपया, 350 रुपया के तरकारी फ्रीए में आले। हे, ओते जोरू नहीं पैसा, बुझली कि ना? 6 गो पीस केरा आयल है, कचका केरा मंगल की तरुआ लागी, कदीमा त कोबी आ राखियो कते के भेलै हो। राखी। ये हाँ, 1.5 लाख के राखी है। राखी- 1.5 लाख के मिठाई लाके राखी लगा। कमे के 30 रुपया वाला है। जाओ जैसा। हाँ, ओते तो हमरा लग बकवास झाड़ू तो नहीं। हम जाय छी माय, ई नहीं कहती तो तू कह दी। हाँ। तोरा उठा देबो। हाँ। ई उठा देबे कहाँ दुनू, ओकरे बात में रह। काम हो ओकरा से? हाँ। अच्छा। खास करके राखी बांधे में हमरा जगाइए दी है। अच्छा अच्छा, उठा हाँ। देब हो ना तो भेंट घाट करते ना। आइयो के दिन में वो हमरा माथा गरम करे, बुझली कि ना? हम लागब गाली देब, हमरा मन जरैती त। तोरा ओहनाइते माथा गरम कैला होइत रह छौ? ओहो भेंट करते ना। कथी ला भेंट करते हमरा भाई से? एक तो ई कखन अथी ठेकाने तोरा नहीं। तो ओने रह छौ अहाँ गरमा। चुपे रहू, आइयो के दिन में सब कथी ला मुँह हाँ, फुलाइ चुपे छी? रहब कि तू खाली बाज। बौआ ये पूजा, पूजा। हाँ। चल एली बौआ। चल लेला। गोर लगे छौ भैया। आ, खुश रह, खुश रह। पैसा ना। हे, पानी उनी दह ना भाई। दै छियै। रहत। चल। हे, भोरे से तो बेचैनी बेचैनी, बाप रे बाप, ओतऽ जाइ छै ओतऽ जाइ छै, कूदल कूदल। देखै छी नी, आब भेट पूरा देह भीज गेल, पानिए पानी ही चारू कतारी, एना कऽ कऽ घूमि के एली यऽ। थालो सब ले छलै। पानि। आके दह ना, लू माय लू, बड़ थालो पानि छलो ए भैया। बड की कहियौ। जाजी मुजी में पर बिछाइयो ने दै छै। अच्छा अच्छा, भेली कोनो बात नहीं। हे बौआ गे, हमरा हाली हाली राखी बांधि दे, फिर तोरा छोटकियो बहिन ल जा। ओ आइयो के दिन में तोहर बड़ी जेहने पहिले छल जेहने तेहने अखन तक लछिबे चाहर बढ़िया। आ तोरा आ खानो उनो खा के जाय नै। आ कहलियै हमरा छोटकियो बहिन ल जाय पड़तै। हाँ तऽ बन बना। ताहि दुआरे। ना बान्हि दहो। बाप रे, एते कहीं पानी पड़लियै। इस खा लेला छा कि भुखले छ भैया? की तऽ राखी बांधि देबै तू सब तब खबौ। कोन ठेकान अब? नहीं, बूढ़ नहीं। में तोरा ध्यान चल गेलो पहिलका से। नहीं गे बौआ गे, हम कहलियै हमर बहिन भुखले रहत, हम खा लेबै। वो छोड़ी ला कखन जेबै यही जैसे? हाँ, अहिए से जबै। लेकिन सब भात पुराइए दै छौ। नहीं पुरबी कही तऽ ओ नहीं कनते, ओकरा लैती है तोरा ले नहीं। भैया प्रणाम। प्रणाम प्रणाम। बैसल छी, आ बानू ना। माय सब केना छौ तऽ? आ बड़ महंग राखी है, हम ही लाबे गेल छलियै। कहना जरूरी है? कहि दै छियै भैया के। सबके हाल खबर ठीके हो बौआ। माय नहीं गेलै मामा गाँव पर? माय नहीं गेलू ओहि बेर। आ भौजी के ना भैया? आ भौजियो ठीक हवा। भौजी नहीं रह गेल छौ की केना? नहीं, अहियो हो। ए कैला जती नहीं नहीं नहीं, ओकर भाई अबै छै भैया कहलकै अब। हो ना, जल्दी जल्दी करियो ना। खाओ ना, खाओ। खा ना। मांगे मिठाई है। मुँह मुँह बानो, बानो। लाओ ना, हम खा लेंगे। ठीक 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 है। चलो ना भैया, खाना उना खा ला। ए, जल्दी खाना खाइए तो जल्दी बोलते के घर पर आई छी। अहाँ कथी ला ओते उतावला भेल छी? ले। हो भैया, ई सब कोन जरूरी हो? भाई आशीर्वाद बहन होइ के छै। पब ये आशीर्वाद आ होइ उ छै। कैला रखै छी भैया, इहो जाइ छै होते होते। चलो ना भैया, घर में खाना खाना खा लेना त जइहा। चल चल चल। आब। कम में लगई है। अच्छा। 2000 रुपया भेलै, 2000 में तऽ भैया, कथी ला पैसा ल लेले भैया के हाथ में से छीन लेले? कथी ला के लड़ ले पैसा भैया के हाथ में जो छीन लेली? ई प्रति लाज विचार नहीं लगे? आइयो के दिन में कथी ला शुभ बात बजबै छै हमरा? देखबै अहाँ। कथी हम देखबै? कते रुपया खर्च भेलै सही पूछै छियै। हमर भेलै कि हम ल पैसा। कहै भैया छी हमरा सुन। देलकै कि ने भैया, हमरा देलकै। अहाँ के नहि देलक, अहाँ के देलक तऽ हमर भेलै ने। हमरा देलकै, ये लाओ ने ओइ के भैया। काम भज नहीं जरूरी। ये हमरा बहिन देखबी तऽ अभी हम घिनाबे लगियो। की है रे कोर फुट्टा के दाना गेलै ओहि पे तोरा बहिन देलो, ओहि पे ई दशा होई। देखी, कहि दै छियौ, अभी हम तोरो लगबो घिनाबे, तोरा भाइयो के लगबो घिनाबे। सार कहियो अयबे ने करतौ राखी बनाबे। 2000 रुपया 500 के दर से जे है से आइ काल्हि पर 4 दिन चलते। अब जाइ छी पहले मूड बनावे। हाँ तऽ राखी बंधन ओकर है, रक्षाबंधन वो करते, राखी बनते उ, आमदनी भेली हमरा 300 रुपया, 350 रुपया खर्च भेली साग सब्जी में, तैयो 1650 रुपया फायदा भेली। हे भगवान, कैला साल में एक बेरी रक्षाबंधन अबै छा, 4-5 बेरी अयता तऽ 2-2 हजार से महीना तो 10,000 रुपया भऽ जैते। दूर, हम अबै छी पहिने भट्ठी में से खर्चा कैने। पैसा ओना रहैया तऽ हमरा भारी लगैत रहैया आ कटितो रहैया। खर्चा कैने अबै छी। एक रत्ती ला लागम छ हाथ पोछ। केहन छलो भैया खाना? बड़ बढ़िया रहलू बौआ। वैसे भर पेट खैलियो गे। हो, आब जे या बाप रे। छोटकी वाला ओकरो ला बनवा लिया राखी। हाँ, हाँ, हाँ। नहीं तो वो नहीं, फेर नहीं। तकित होते। अभिये जबी के देखी तऽ कहलू बौआ गे, कथी भेलू? अकेला रहले आइयो के दिन में हल्ला करी। हो भैया, कथी कहै छ, है नहीं एकटा एक रत्ती काम धंधा करी नहीं है आय। हाँ। आइयो के दिन में खटमट खटमट आ दिन रात दारू पिए है। मान के चलो उ जे दारूए में जो उड़ल रहते तो घर में 2 रुपया जमा होते? नहीं नहीं, केना होते? तऽ समझाबी नहीं। तू अखने देलहो 2000 रुपया अखने हाथ में से छीनल के तो बुझली। तू रखबे त राख, ओहि लागी कोनो बात नहीं। छेले पूरा उहे लऽ देतो। पूरा लऽ लेलकै। मान के चल तू रख, हाँ इहो बात है, रखबे त राख, लेकिन घर बैठ के लागी राख न कि तू 2000, 4000, 5000 एक ही दिन में उड़ा देते। उन्हीं वाला बात है, ओना के घर द्वार चलते। आ कोनो जे चीज लेतो भैया तो जोड़ के रखतो। नून ले लियो त तेल ले लियो, देखे तखन केना बचल जे राखी एते कि हम ले लियो। एहने चाल चलन है। कथी गो, हमरा त माथा पर पड़ि गेल हब। कतऽ हो? कहाँ देखै छी, घर में बुझाइ भगलै की। देखल हाथ के पैसा पड़ते, देखल बेपत्ता हो गेलै, घर से गायब हो। भैया, आइयो के दिन में कहूँ दारू पिए वाला दिन है आय? नहीं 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 नहीं। कहली, एते कहली, ये चल जाओ ना फुआ बेटी ला, चल ना जा फुआ बेटी ला। हाँ। नहीं के नहीं गेलै ये। राखने गेलै बा? नहीं, तै पर एकरा बहिन नहीं देले के आ ओहि के अफसोस नहीं लोग के आइ के जेकरा बहिन नहीं तकरा आइ छाती फटे, लेकिन उ दारू में मातल रहते ओर फुट्टा के। हमरा त मन जरा के धऽ देने हब। ले ना गुआ है, समझैया ही बुझैया ही अतु तऽ हमरा तऽ ओहू बहिन लए जाय पड़तै, बुझलियै? ठीक हम है। मालती लए जाइ छियौ। तऽ ठीक है भैया, ओहि छौड़ी ला दिहा तऽ फोन करिहे ना। हम करबो, करबो फोन। ला ला। रातिमे देबो तऽ माइयो से बतिया देबो। होते। ले, चार्जर वही हो मोबाइल के, वही होते। अथी कर देलबो। ठीक है ना ना जहिया तो छौड़ी ला दिहा तऽ फोन करिहे ना। फोन करबो, फोन करबो। जान गली जान जान जा। खाना खाना खा ले। अहाँ पहिले पी ले, अपन डोज पूरा भेल। आ तो चुप। तू चुप। आ आयो नहीं ना। काहे? एकटा बात कहू तऽ, एकटा बात। हम दू दूगो बात कहब। अच्छा अच्छा, हे दूगो बात करै छी, लू सुन। कहू। आयो, आयु के दिन में जे अपने दारू पी लिअ, अहाँके उचित बुझाइए? हाय। हाँ? हमरा उचित अनुचित सिखावे वाला आगे कैसे आय? कनी दूर रह के बात करू। अहाँ से हम पूछै छी, मुँह मुंह मार के आगे मुंह काम किया। नहीं माफी नहीं ओ माफी भैया नहीं माफी बुझबै ही बस दाई आदमी नहीं सर अबे बस करा हो जाएगी आयो एक मिनट अहाँ तऽ जानै छी ने कि आइ भाय बहिन के पबनी रहली है आशीर्वाद स्वरूप हम अपना बहिन के 2000 रुपया देली है आ यहाँ सभे ढोआ लऽ के भागि गेली अयो बार बार से जगह भाई बहन बहन है ना वो ओकरा पावनी है जगह नहीं भाई बहन ओकरा दारू रुपया के पावनी है हाँ। भाग गेलै बाहर अब खत्म होबे ना करी आवे जे हमरा ई जे बहिन बौआ। के की से की होई गे बौआ सुन ना मुँह मुँह आइ नहि लगो छोड़ि दे हमरा हाँ मुँह लगाओ मुँह तोड़ देब हम हमरा लेट हो चुको आगे अच्छा अच्छा ठीक है लू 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 हाँ मारा लियो ना हम करिए अबै छी तऽ अहाँ से एक दिन हम हम बतियाब। कथी देब हमरा अल्लाह भऽ जेतै भिखारी आदमी भिखारी काटी के दे। कहै छियै भिखारी तऽ यहाँ छियै हाँ चुप तोहर भाई भिखारी तोहर बाप भिखारी अहीं के भाई बाप भिखारी हब होलै ओकर भाई आ तू एना पी के एली ये ना कथी 2000 दे के तऽ घेचक लेके भागलै ये दारू पी के। अरे भाई ओ आई मगू के समझा दे लड़ाई रक्षाबंधन के दिन में मुंह के हम थोड़ देबे अहाँ तऽ थोड़ा तऽ कोन बाप काम है जाके जाके ओकरे समझाबी कि तू समझ हमार बाल से जब तक जाएगा हमार बाल चल गेला जा जाओ कि ना अपना बाप लागी जे पिलवा फाटो पिलवा फाड़ दे कथी पिलवा तऽ फाड़ तोरा एक ना एक दिन जया फाड़ फाड़ तऽ क्यों नहीं बचबै जया फाड़ दे ना अभी तो तेरा बाप के फोड़ी हो फाड़ दे के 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 फाड़ तोरा अब देख तू सब कोई अंगरवा फिरवा फाड़ दो हट ले सर ओना क के कहिए पबनी के दिन में पी के अब पावनी के दिन में कथी पावनी हाँ हमरा कोनो बहिन है जे पावनी के ला लेली ओकर ढौआ में हमरा हक बुझल तऽ जाले हमरा झगड़ा करते तो तोरा तू आया से भागले की देखबी ना झगड़ा करते तो तोरे तो झगड़ा करो बाप के हिम्मत है, झगड़ा करे के गे छोड़ दे जाओ साल 2000 रुपया लेके चल गेले साल का ओकरे घर है राखी बंधन में 2000 देते तो सारे 1000 छीन लेलिए तै पर साढ़े 1000 चलिए देने 350 रुपया हमरा खर्चे छल ओहि ओकरामे गे लादे कथी सब बनेले है बनाले कहाँ कहाँ वो अब लादे तब जाए से साँझ में तब जा हजार रुपये नहीं एक बेर मत आय जल्दी लावे कि जहाँ तरुआ वगैरह बनेली तो सब वही सार के खिया देले के आय पूंजी फसेलिए हम तरकारी लावे गए चलिए हम आ खिया देले अपना भाई के दादी ला ए ए मांगे लावे के लगवे तू अबे भाई के खिया दे पूरे हम कह ले जाओ दूसरा फोड़ देबो नहीं सुनी थी तू नहीं मैं अच्छा कि हम खार भागे लियो कह दे लियो दिमाग खराब नहीं कर चुपचाप जे बनाए से होला न तो कह दे सीधे हम घिना दे उससे तऽ बैठ ना क्या हम बैठब चाहे नहीं बैठब हम तो पूछो जाओ हाँ तरकारी ले लिया हम कदीमा ले लिया केला ले लिया गोभी ले लिया सब ले लिया सब अपने भाई के खिला दो ना खियाई ना देख 2000 ले लगा तू सुन ना 2000 1000 छीन लिया कौन अपना मन से दल खा ला दो दहो नहीं मिलती खाए लगी भूख ले रहती है जा जाके तू झगड़ा घर में उठाबो झगड़ा उठाबो हाथ काट देबे चल हाथ से हाथ तोड़ देबे ना तो देबे न करती भट्ठी में झगड़ा करी ना छोड़ देबे हम खचा के हमरा खचा दे टका थी तो बाप के ना कला कत रह छे हां हम झगड़ा कर दे ई झगड़ा कर हम आया तो झगड़ा कर आयो के दिन में आयो के दिन में रक्षाबंधन के दिन में हम पीली तो कौन गलत काम कर कहता लाज शरम तो होबे न करियो जे एहन बात बोलै छै पावनी के दिन में सब खुशी रहे ना नहीं दयो शोभा नहीं दयो शोभा बुझली हां शोभा न दे एकरा शोभा दे ओकरा खाय ला दऽ दो नहीं मिलती खाय ला केना खाली जाऊं देख ले छे देखे। सारू करतै खाय ला नहीं गाड़ी कैला दै छौ वही लायके है एहन जमाना मर जाते तो धरती के बोझ उठ जाते ओना नहीं हां मर जे जावे ना रक्षाबंधन में तू कौन साल न होतो नहीं अभी देखी ना कते साल है तो हाँ केते साल है तू केते भाई हो बाप केते जन्मने हो हैं आ कह दै छी हाथ से फाजिल होइ छै मुंह खच देव खचारि कऽ बाप बाप के बात करी छे के भाई के त मुंह चाली पर के गायब हो देखने छी पपैया ने काम धंधा कर जाइ छी आब। सुधरे के हौ तऽ आइ के दिन में सुधार जो, पूरे रक्षाबंधन के दिन में सुधार जो, आ नहीं तो बुझ सब तो हाथ में जे राखी बांधे छै ना, तोरा गर्दन में हम रसरी बांध न देली तो फेन कथिला। आ तब